कतऽ गेलै से नहि जानि। ओन्ना के कहने रहियै यौ हम गाँव जेबै, गाँव जेबै, गाँव जेबै, आ एक हफ्ता से हम लैहर जाय लए तैयार भेल रहै छियै जे आइ लऽ जेतै काल्हि लऽ जेतै, आइ लऽ जेतै काल्हि लऽ जेतै, लेकिन एहि मनसाके नहि सुनाइ छै, नहि सुनाइ छै ने तऽ हमहूँ उएह मौगी छियै। आ पेरने बगैर एकरा छोड़बै नहि। देखा दै छै जे मौगीके टंटा केहन होइ छै। एकरा नहि पता छै जे जखनी मौगी करै छै टंटा तऽ घरमे बन्द भऽ जाइ छै भनसा। आँय आ या ने मनसा तोरा खिया दै छियौ। बाप रे बाप, लोकके सेके देखै छियै, हमरे छोटकी बहिन सबके, भौजाइ सबके देखै छियै, हमर भाय सब, हमर बहिनोइ सब गाड़ी पर बैठा लै छै। एक बेर कहै छै लैहर जायब तऽ तुरत मोटरसाइकिल पर बैठा लै छै आ हुर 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 करिते करिते तुरते लहिरा कऽ पहुँचा दै छै आ सबसँ भेँट घाट करा दै छै, लऽ कऽ चलि आबै छै। आ की जाने गेलै हमर करममे आगि लागल रहै, करम जरल रहै, सारा धुआ भीख मंगा कऽ तरमे कऽ दऽ गेलै हमरा लऽ कऽ हमर माय बाप, आ तब हमरा नहि लऽ जाइए लैहर। कते दिन भऽ गेलै, 6 महीना 7 महीना भऽ गेल। सब सखी सहेली सब हमर आबैत हैत लहिरामे जाइत हैत आ से ही सारा धुआ हमरा नहि लऽ जाइए। मरै छै कि जरै छै कतऽ की जाने गेलै, हे जाने कि कोन की मे जाइ छै कतऽ लकवा वाला हेतै कतऽ पड़ल बजर गिरौना तऽ कनि अंगना बाहर लै छी आ आबऽ दै छी, तकर बाद एकरा हम देखा दै छी। ताल तब कहाँ गेलियै ए धोतिया पुरबारी? बुझियौ ये कहाँ गेलियै? की छी? बुझियौ एक बात नहीं सुनै छै, कान में ठेकी घुसल रहे की? ना। आँय? बड़का हल दिलगर से छी ना पियर घर। आँय? जा जा गे आँखि देख उठले हन की बजब से? हाँ आँखि देखबै ने एते चीज ने आँखि हमरा देखबै छियै ने ओहिना हमर मगजी उल्टल रहै। रोरा बोली किया हो तोहर? रह बोली रे। आँय? कतऽ यहाँ रहियै से कहू ना, अहाँ रहियै कतऽ? गे अखनी ताश खेलैत रहे दूरा पर। हाँ खेलू ताश खेलू, गाँव में घूमू, चौक चौराहा घूमू, चाय पीऊ, पान खाओ, एहिके अलावा अहाँके यो कथी यो कथी? आँय? की करिए हम पहाड़ ढाउ ग? पहाड़ आँय कि पानी दऽ के ढाउ। पोखरि में पीटू हम? नहि किया पिटबै यहाँ? एते मनसा सब पागल छै जे पानि डेंगबै छै, बहू के बात सुनै छै। अहाँ तऽ एगो मरद छी, अहाँ तऽ एगो सियाँ छी, आओर केकरो सियाँ तू छी? तऽ चाय चाय के 24 घंटा मर्दवा कोचा में घुसियाल रहे। बच्चा में आँय? घुसियाल रहे। गर्मी के मौसम है, अखनी हाँ बस ने बैठ के हम ताश खेल चली आदमी सब संगे, तऽ कोन गलत खेलिए? सुनू ना। की बात है? अहाँ वैसे भी अंगना में नहीं रहै छियै ने तऽ हमरा मोने नहि लागै छै। हम्म हम्म हम्म। कहली कि की कहै छी? बहुते दिन नहि भऽ गेलै हमरा लहिरा गेल, कहली कि जे कनि चलती ने संग दुनू परानी आ घुमि फिर कऽ चलि अयतियै। लहिरा किया देबही? लहिरा किया देबही? तऽ की भाई के शादी हौ आँय कि बहन के बियाह हौ? हम सब बुझै छियै, सब बुझै छियै, हमरा साथ मजाक करैत रहै छियै। मजाक नहीं, सही बात कर रहल छियौ का। जब कोनो फंक्शने नहीं है ना कोनो काजे है ओतऽ पर, तऽ तू की बिना मतलब किया तू जेबही? अहाँके बहिन नहि अबैया? बिना काज के तऽ नहि अबैया भेंट करै लए? तऽ काज अहाँके से नहि अबै अबैया है, भेंट करै काज लए? से जाइ है। काज से अबै फालतू के समय नहीं केकरो पास में है जे बुआ। हम जइबै, हम जइबै तऽ जइबै से कहि देलियै हम। कथी? कथी की कान खोल के अहाँ सुनि लिअ, हम आइलै हर जेब तऽ जेब। देख मौगी, हमरा संग मर्दमा नहीं मिलतो, थपियाबे तऽ लगबो ना तऽ बाप बाप चिचिया लगबा कऽ। से हाँ। जे भऽ जाए थपियाबा लागै छथिन, थपियाबा जे की भऽ थपिया जाए। के देखो ने, देखो ने थपिया के। किया ने मारबो हम? किया ने मारबो गे? किया ने मारबो? मर्दमा से ऊपर अभी तू गे? हाँ, हाँ? नहीं आइ 6 महीना 7 महीना लग अहाँ केना बात करै छी? जब एगो चीज हम अहाँके कहलहुँ जे हमरा नेन चलू लहिरा, लहिरा घुमा के अहाँ लऽ कऽ चलि आयब तऽ अहाँके हमरा शौक सिंगार नहि पार लागल कहिना। हम आँय? अखनी फ्री नहीं छी का, अखनी पूरा खेती जे है जोतवावे के बाकी है का। आँय आ यहाँ कहै छी लहिरा चलू लहिरा चलू। तऽ कान खोलि कऽ सुनि लिअ, अहाँ अहाँ नहि छियै ने फ्री तऽ हम अपने मोटरी पटरी लेबै आ चलि जेबै लहिरा। फेर देखा, फेर चलि जेबै लहिरा। गे बाकी। एकरा देखा देखा अपना मन से काज कर रहलै है आ मारे पीट लेबै, लोग सब कहता की जे मर्दवा बदमाश है का, मौगी के मारलक पीटलक है। आँय देख लियौ। देख की देख की एकरा बुझि पड़ै छै कि जेना हमरा नहि देखल छै। हम पैदले पैदले चलि जेबै। जा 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 जा। पैरे पैरे। गई बैग छोड़ दे, बैग छोड़ दे। किया छोड़? आ की करना? अहाँके नहि ने यऽ फुर्सत तऽ जाउ ने अहाँ धान रोपाओगा, हर जोतबाओगा, कोदार चलि जायब, चलि जायब नैहर। तू चलि जेबी लैहर तऽ हमरा खाना पीना बना के देतै का? के देतै? खाना तऽ हम ओहुना नहि बनेबै, खाना तऽ हम ओहुना नहि बनेबै। हम उएह शर्त पर बनेबै खाना जब तक हमरा नैहर लऽ कऽ नहि जेतै। छोड़ू हमर बेटा, हमरा जा देख। जा दियौ हमरा नैहरा। अरे तोरा नहीं जाके हो, नहीं जाके हो, बात मानही, नैहर नहीं जाके हो, घर में रह तू। कहीं कर रह, खींच के लगिन तो घर में रह के। ठीक छै तऽ तू मनसा खा ले, तू पेट में घा कऽ ले, तू कसली कारण कऽ ले, देखियौ हम केना करै छी खाना। हट, हम चुपके करबै। ले हाँ, तोरा नहीं जाके हो, रह घर में। हराम जादी कहीं के सुति के उठै है आ नहिरा दिसन के दिमाग लगबै के नहिरा जाइ छी, नहिरा जाइ छी के बुझौ तऽ बेर बेर लहरा जेना जरूरी है रे। कोनो काम काज होइ है, फंक्शन होइ है लहरा में, तब लोग जाइ है का। मैं के मन खराब हो जाए तब देखे ला जाइ है का। आ ई जे उठि खड़ा होइ है, हम लहर जाब, लहर जाब, बुझक लहर जा से दिन दुनिया चलतै कि अपन घर द्वार केना चलतै, ओहि के सोचतै, ओहि के सोचतै का। चमड़ा के बोखार देबो हम, निकल घर से तऽ और हम जा दी कहीं के। नारायणपुर वाली कतऽ छथिन से नहि जान। हुनकर दियादनी कहलकै जे बाड़िएमे यऽ ललमुनिया। ये कतऽ छियै ये? आब जे दाय कहलकै ओनही गोबर ठोकै लए गेलै हँ। कहलकै दही मांगे लगलै से तेहन एकर दियादनी छै। देब हैबे देख ये अहाँके हम खोजैत खोजैत अङ्गना गेलहुँ ने कनि दही मांगे लए। की करियै, हमर छौड़ा तते कानै छै, कहै छै कि गे मम्मी कनि दही चूड़ा खयबै। ताहि लए जे छै से एक सेर लेलियै दूध आ कहलियै की से दही पौरतै। तऽ कहलियै अहाँ तऽ सब दिना खाइ छथिन अहाँके घरवला। से तऽ खाइ छै दही। लेकिन की कहू, देखियौ हम चलि एलियै छलै कनि दूरा पर कनि मालके सानी लगबै आ दही के छलियै घरे छोड़ि देने, बिलाइ जे उठा देलकै तऽ ओकरा तऽ फेंक देलियै। धर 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 बुझलियै? बाजर खसै ताहि दुआरे आब गुस्सा से हम अपन छोड़ि छाड़ि कऽ देखै छियै गोबर ठोक लेलियै हँ आ कनि धूप ज्यादा लागि तें गेल। डोलर लऽ कऽ बैठल छी। हँ, तऽ कनि धूप के दुआरे यहाँ बैठल, कहलियै कनि ठंडा रहै छै। कहलहुँ की सुनू ने ये दियादनी, कहू। कहलहुँ ओ नहि यऽ ओहि टोलामे, पुबारी टोलामे? पुरबारी। ढोरबा, ढोरबा। हँ। जे हम आबै छलियै ने चौरीसँ, तऽ की कहूँ, जखनी चौरीसँ घास लऽ कऽ आबै छलियै तऽ गे my, ओकरे घरके पाछू दऽ कऽ जे अयलहुँ गे दैया के दैया, ओकर घरवाली हक्को भिक्को कऽ कानै छलै कथी जे लए? नहिरा जाइ लए। ये my गे my, तेहन चंठा छै ओकर घरवाला, जेना लोक साउस ससुर नहि दै छै दुख तेना बाजार खसुआ। हमरा आरके तऽ ओहन घरवला रहितै तऽ मचोड़ि कऽ चूल्हिएमे कऽ झोंकि दैतियै देखियौ रहए। देखियौ केहन छै तऽ घरवला छै, केना झोंकि के देबै, केना झोंकि देबै चूल्हीमे? ऐ ये बुझियक। तब जे जनम देलकै से माय बाप कोइ ने। आब कहियो जे नैहरे जायके मोन हेतै तऽ एहनो घरवला भेलै, कहै छै जैबही तऽ गत्तर गत्तर कऽ तोड़ि देबौ, टांग जे छै से काटि कऽ देबै। ई बजर खसुआ घरवलाके बोली भेलै। देखियौ आब ओकरो कोइ कऽ धऽ के दैवला नहि छै तऽ नैहरा सब दिन कते दिन रहै छै? बारह बारहो बरिस एक बेर जाइ छै लोक आ भेंट घाँट कऽ के चलि आबै छै। आ ओ तऽ जाइ छै तऽ बुझियौ अडिये गाड़ि दै छै, ताहि दुआरे नहि जाय दैत होतै। ई हमरा तऽ होइ छलै एक मोन कि जे ओकरा अंगना जाउ समझाबै, लेकिन हमर छौड़ा तते ने कानै छलै, चलि गेल रहै। आब घास रहै माथा पर आ बच्चा रहै कोरा, ताहि दुआरे हम चलि एलियै घर पर। तऽ ओकरो कोन ताक लागल छै जे नहिरे जायब, नहिरे जायब? ई कोनो बात भेलै? हम लिए अहाँ नहि छियै। दियादनी, अहाँके अकछ लगैया, अहाँ सब दिन सैन चिन्ही रहलियै। देखियै। आइ सएह लगन लोक बाप भाय लगन जायके मन नहि होइ जाइ छै, हम नहि जाइ छी। हमहूँ जाइ छी एक घंटा ला भेंट कऽ के चलि आबै छी। घर पर ध्यान है अपन राज काज देखब कि माय बाप छै। ए देखै छी तऽ राज काज सुनू ने, कहलहुँ की की अहाँके जे छै नहि समझा देबै तऽ नहि समझा दियौ, लेकिन हमरा हे बड्ड माया लागल, तते बेचारी हक्को भिक्खो कऽ कऽ कानै छलै। हँ तऽ कानै छलै तऽ जाउ आँखिक लोर अँचरा लगा लगा के पोछि गे देबै। दाय गे दाय। बुझलियै? अहाँ आइये समझाबै छियै, जाउ समझा आइये देबै। दियादनी, तऽ केना नहि समझेबै? एक दोसरेके के नहि लोक आँचरा लऽ कऽ आँसू पोछि दै छै? केना अहाँ बात करै छियै ये? देखियौ केना नहि बात करे। हमरा कोन जरूरी है, कोन मतलब है समझाबै लए जाइके? अहाँके मतलब अहाँ समझा, हमरा अपना छुट्टिए नहि रहै छै, फुर्सते नहि रहै राज काज से। है धर हम जा जाइ छी अथी करऽ। अहाँके बोलिए जे छै, जेहने अहाँके दियादनी है तेहने अहाँके बोलियो लगैया नूनो से जे छै से तऽ की करू? जरल आ ई- कते दिन नहिरा काज देत, कते दिन ससुरे काज दै छै, जनम लै छै नैहरा मे, माय बाप जहाँ जहाँ जा करा दै छै तऽ ओतै इमलियो से जैतौ। अहाँके खटाइया, अहाँ दोसर के नहि देखबै तऽ अहाँके के जाइ छियै हम अंगना की जब जाइ छियै ओकरे अंगना आ चारि लोहिया थूक देबै, किया नहि जाय देतै? हाँ, जा डर दे, बाबू धऽ तऽ जा, धऽ देबै थूक। अहाँ सब सनक आदमी रहतै ने तऽ मोन बढ़ा देतै मुनसा सबके। अहाँ मोन बढ़े लगा छै मौगी सबके, हम कैला बढ़ेबै? हम तऽ दुनू घर मिला कऽ चलबै कि हम मोन एगो के बढ़ा देबै, एगो के नहि बढ़ेबै? ई कोनो बात भेलै? जाउ ने, अहाँ जेहन छी तेहन बना कऽ रखू गऽ ने दुनिया टोलामे, हमरा ओहिसँ कोन मतलब है? हम अपन छाँहमे बैठल छलियै, हम ककरो बोलबै लए जाइ छी की? अपना कामसँ मतलब है, दोसरासँ हमरा थोड़े मतलब है। कहै नहि छै कोन हरे ने खाओ छै, हमरा लग सब दौड़ जाइ छै, कोनो कहानी लऽ कऽ खिस्सा लऽ कऽ बैठ। केहन दिन समय चलि एलै, आइ काल्हिमे तऽ मर्दाबाके कोइ वैल्यूए नहि दै छै। आँय, मौगी सब जे कहै छै से मर्दाबा सब करै छै, मर्दाबाके कोनो मोजरे नहि, कोनो वैल्यूए नहि। रे ढोरबा। हाँ मंगला। कहाँ जाइ छी रे? रे कतऽ जायब, जाइ छी कतऽ कान्तिमे जाकऽ बैसला बैसला। से किया भेलौ की? ओह रे, हमर मौगी जे है बेर बेर जे है हरे ने फुराइत रहै है। हाँ। आ कहैत रहै कि हम लैहर जायब, हम लैहर जायब। आँय बुझी तऽ। लैहर जायब? हाँ। नैहर में कथी रखल हो रे? वएह बुझी ना। हमरा तऽ बुझा कोनो छोरा मर्दावा तऽ नहीं रखने हो नैहरा में, फसल तसल तऽ नहीं हो? हमरा तऽ वएह बुझा रहल है, वएह बात बुझा रहल का। ई बेर बेर हमरो सबके तऽ बहू है, कहाँ कहै छै जे खाली नैहरे जाब नैहरे जाब? आँय, जब हर सुख दैते छियै मत पर उ तऽ लैहरा किया घड़ी घड़ी जेते उ? आ ताहि दुआरे बात कहलियै हन तऽ जाकऽ जे है घर में घुसिया कऽ घर बंद कऽ लेलक। देख बौआ, गाड़ी आ नारी पर कोनो भरोसा नहि, कोनो विश्वास नहि, केनियो ढुलकि सकै हो, केनियो भागि सकैयो। ओनाहितो आइ काल्हि दिन समय खराब है कन, देखै छियै बुढ़िया बुढ़िया मौगी सब भागि जाइ है, 3 4 लड़का के 4 लड़का के माय जे भागि जाइ छै छोड़ा जुअनका के लऽ कऽ। आँय, तऽ एहन नहि भऽ जाय कि तू पड़ले रहि जा आ मौगी भागि जाय दोसर छोड़ा के लऽ कऽ। नहि, एहन नहि कऽ सकै है, हम जानै छियै ने बहू के बारे में ना। हाँ तऽ जानै छी तऽ ठीक हो, अपन समझा बुझा के रखी है। अरे बैग लऽ कऽ भागल छै, बैग छीन के घर में धऽ देलियै हँ। बुझी ओहि दुआरे घर बंद कऽ के कोन नहि है, घरे में है। आ नहि जादे जिद करे हो तऽ तू ओकरा साथे जाही नहीं रहा, आ की है नहीं कऽ देखभाल कऽ के फेर लऽ के चलि वापस चलि अइहे, कोन दिक्कत छै? सही बात कहले रे। हाँ, एहिमे की दिक्कत है? साथे जाय पड़तै। साथे चलि जा, साथे ले, फेर लऽ के चलि आ बिदागरी करा कऽ की। ठीक है तऽ। हाँ। सोझा में रहत कोनो दिक्कते नहि होतै। हाँ हाँ हाँ, ले। ठीक है। ठीक छै तऽ हम जाइ छी, हमरा लेट भर, हम लोग गाछी जाइ छियै। ठीक। ठीक है जो। ठीक है जो। मंगला सही बात कहल, सही बात कहल। जाइ छै बहू संगे, बहुओ भेंट कऽ लेतै अपना माय से, आ हमहूँ सास ससुर से भेंट कऽ लेबै का। जाइ छी का, इएह काज करै छी। इएह काज। कपड़ जरुआ हमरा नहिए जाय देलकै गाँव। ये कनिया ये ये धछियापुर वाली ये ने गे, देखियो ये कनिया कते कानै छियै। हमहूँ जाइ छलियै घास लऽ कऽ अहाँके पछोइतो दऽ कऽ गेलियै, तखन तते दुनू प्राणीमे गोलाबारी होइ छलै, छौड़ा रहै कोरामे, तें दुआरे हम नहि अथी केलहुँ। किया एते जे छै से हरदम दिन राति होइत रहैया? दीदी ये कहथिन जे लैहर जेना कोनो गुना छै? ना ना। अब हमरा आर के उमर नहीं छै लैहर जाय वाला। गे दैया गे दैया गे, एके परतार ने लोक नैहरा ससुरा जाइ छै। आँय, हमहूँ सब जे छै से अखनो एते अथी भेल, तैयो जे छै से महीना में बुझो 2 बेर के कनिया, 2 बेर के हम नैहरा चलि जाइ छी। बुझथिन बुझथिन, ई अखनो एहि उमर में 2 हाँ, बेर के नैहरा हाँ। जाइ छथिन। आ हमरा के नैहर में 6 महीना साल भर रहे वाली छियै, से हमरा कहियो ने नैहर लऽ जाइ छै। ई 6-7 महीना से ऊपरे हुआ आबै छै, बुझलक कि ना? से हम 1 हफ्ता से कहै छै हमरा लऽ चलू लऽ चलू लऽ चलू। हम एते तक कहलियै दीदी जे हमहूँ बुझै छियै हमरा घरमे दोसर तेसर नहि छै केओ कनिहार। हम कहलियै चलू दुनू प्राणी सङ्गे जायब, 1 दिन या 2 दिन रहब आ चलि आयब, आ नहि रहब तऽ ठरे ठरे जायब तऽ सबके भेंटो घाट कऽ मोन दोसर रंग हैत, हम अपन चलि आयब। ये कनिया तऽ कहू ने कतऽ गेल ढोरबा बौआ? बोलाइयो तऽ। या ढोरबा बौआ कतऽ छथिन? हम कि जान गेलियै कतऽ, हे जा मरकी मे जाइ छै, टुनकी मे जाइ छै। पति परमेश्वर होइ छै, एना नहि लोक गारि दै छै। कथी के परमेश्वर ये जे अपना बहू के सुख दुख के ख्याल नहीं रखते है, अपना बहू के खुशी में खुशी नहीं रहते, कथी के परमेश्वर? उ पति ने उ पतित छिए। कनिया समझा बुझा के लोग घर वाला के कहै छै, आ केना नहि लोक जे छै घर वाला घरवाली के बात मानतै, आ घरवाली जे छै से घर वाला के बात मानतै? जाय केना नहि देतै? नहीं दीदी नहीं जाय दै छै, कहलियनि से कहीं बेसी बाजबी नहि तऽ मारै लए धरि तकैले हमरा, लेकिन तैं हम लैयो नहि लो। दाइ गे दाइ, गलती करै छै ई सब, ठीक काम नहि भेलै। अखन छेबो ने करथिन अंगना मे, नहि तऽ हम जे छै समझा तऽ गेलखिन कतऽ? आँय हेतै कतऽ छिछियाइत बौआ। बुझियौ मौगी हैया यौ। या तू ही जितला, हम ही हारलियौ, बुझलही? यौ बौआ जो। अहाँ केहन छियै यौ? आँय, हमहूँ सब एलहुँ अहाँ तऽ हमहूँ सब देखियौ तऽ महीना मे 2 बेर चलि जाइ छी नैहरा। अखन जे छै से बेचारी, आँय, अखनी की भेलै हँ जे अखनी अहाँ नहि 6 महीना तक एतऽ घर नहि छियै? ए तऽ वएह बात ने कहै लए एलियै हँ कि आब लहिरा जा सकै है, लेकिन अकेले नहि, हमहूँ साथ में जेबै। की कहलियै? तऽ देखियौ, ई तऽ खुशी के बात भेलै जे दुनू प्राणी अहाँ जइबै। की कहलियै, एक बेर आर कहियौ ने। उएह कहलियौ कि तू जीतला, हम हारली, चल लहिरा, बुझलही? हालांकि साथे हम जेबो। यौ, आ कते नीक छियै यौ। भगवान एहन से सबके दियौ, एहन से सबके देख, दियौ। देख, बाप देख, रे बाप, हमरा से देखियौ, नीक भगवान कते सबके खुश भऽ देखियौ। केना नहि हेतै यौ डरबा बौआ, नैहरा जाय लए के नहि खुश होइ छै? कनि अहाँ तैयारी भऽ जाउ, बाप जाउ रे, जाउ। हम एक हफ्ता से बेकस में छी। अरे घड़ी घड़ी कोई हम लैहर जाब घड़ी समय साल घड़ी। सुनू, समय साल नीक नहि छै। एना जे हट होइए, जिद्दी होइए, अगर कुछो कहिए लैत रहए तकर बाद हाथो तर के चलि जायत, पैरो तलके। अहाँ किया एते जिद्दिया जाइ तें छी? दुआरे कहलियै जाइ छै साथे, देखै छियै आखिर की बात है। किछो घड़ी रहतै घड़ी लैहर किया इएह जाइ? छै, भऽ जाइ छै, बहिन सब हेतै, भेंट घाट कऽ लेतै। चलू ने, चलू ने। हट, हमहूँ कुर्ता लऽ लै छी। कहलहुँ की जे घर आर एनाइ बंद कऽ देलियै चिकन सँ? चाकन देखैत रहबै अहाँ, कोन हाथी घोड़ा हमरा घर में छै? बगले में तऽ घर है यहाँ, कनि देख देबै। कहलहुँ की जे जल्दी 2-4 दिन चलि आउ। ठीक छै, हम साँझ कऽ आबि कऽ साँझ आर दऽ देब। केना कथी लगा देबै घर के। जाउ, की करतै? चलै बड़ा छी, हलवाल चलै यऽ। ठीक छै, जाउ। गोर लागै छी दीदी। हँ, नीके रह, नीके जाउ आ नीके आयब। हम घर बंद कऽ के जाइ छियै। देखियौ, ई बेचारी कते अथी रहै। चलू, टेम्पू पकड़ के चलि जाउ दुनू प्राणी। हाँ। दर्शक बंधु, अहाँ सब की तकै छियै, की तकै छियै का यौ? दिन समय खराब है, तें दुआरे बहुत जेना जेना कहै तेना तेना कऽ लैके चाही। अगर ओकर मनके बात पूरा नहि हेतै तऽ कुछो बात भऽ सकै है, बुझलियै? कहीं दोसर संगे भागि गेल तऽ यहाँ बापके हलुआ लेब। तें दुआरे देखलियै माने पड़लै बहुके बात दुआरे अपना कनियाके जे है लैहर पहुँचाबै जाइ छी का। दिन समय खराब है, अगर कुछो भऽ जेतै तऽ केकरा लऽ कऽ रहबै हम, केकरा लऽ कऽ? तें दुआरे कहै छी काका, अपना बहुके बात जे है मान करब। कखनो जिद बान्हि दिअ कि हम लैहर जायब तऽ लैहर पहुँचा देबै। चलू, चलू, आउ।